गेदाय गेदाय कते दिन भऽ गेलै मीट मछली खाय ला तऽ हमर जेना बुझाइ छलै अतरी जलै छलै। कियाकि नैहरमे हमरा आदत छलै रोटी आ अंडाके ऑमलेट खायके, आ हियाँ जे एलियै हन 2-3 साल भऽ गेलै हमरा नहि खाय दे है। की करू, कते जिद करलियै कि ढोरबा कक्काके बेटा तऽ हमरा अंडा ला देलकै हन। ओहो कहै छलै कि नहि भौजी हम नहि जायब, अहाँके साउसके चालि छै से नहि ठीक है, हमरा गरियेतै। तऽ हम की करियै कहू तऽ? हम तऽ नहि कनिया कनिया पुतरिया छियै, हम के कोना जेबै दुकान पर? जे देलकै देलकै देलकै। हमर साउसके आबैके पहिले हम हाली हाली से बना लै छियै, खा लै छी। के देखता, के बोलतै हमरा? हमर साउस ना आ जाय, हमरा तऽ डर लगै है। बुझियौ नीमक हम नहि देबै तऽ केना अंडामे स्वाद हेतै? जल्दी जल्दी बना लै छी। डर लगै है कन हमर ननद ना चल आए कतौ से। आ आ आ आ कते सुंदर खुशबू निकले है कन। गेदाय गेदाय जेना बजा था अखनी निकाल के हम खा लू, लेकिन ओ कहै छै ने सब्र के फल मीठा होइ छै। दाइ गेलै, कच्चा रह गेलै, हम कनि तेल दऽ दै छी ऊपर से। बोझा बोझा अच्छा देख ले देख ले देखी के हे देखिए कत्तो हैया के करा के करा तुम पांडा मत बुझली कि हम चल गेल। हां हां कहलियै कि बोल जल्दी। देखल आइ खले देखल छला बाप जन गेले देखल छला कहिया खिएने छला बाप। मरबै मरबै नहि ना? नहीं मारबो नहीं। भाग्या नहीं रे। मारबो कह। कहलियै कि ढोरबा कक्का के बेटा नहि छै? हां। ओकरे कहने छलियै ला देला। गे खर्चा के बेटी तू आना से निकल के गेल छली ना? ना ना निकाल के नहि गेल छलियै। निकल हमरा घर से। निकाल निकाल दे। अंडा तऽ खा के अंडा ले अंडा के तऽ अंडा के बनाइए लेलियै तऽ की भऽ गेलै माय? बहुत कुछ भऽ गेलै, बहुत कुछ आ जे बस से भऽ गेलै, बुझली के ना? मतलब अंडा कनि खा लेलियै तऽ नहि मारै छियै हमरा? अच्छा, कथी देलको तोहर माय? कथी देलको? बजर खसवा ले छोटा टीबा मचरुआ बाहर झटका से की देलको तोहर माय? देलको कुछ देलको? जे जुल्ले से तऽ देबे करले हमरो बाप में, ओहो कर्जा लऽ के अहाँके घर घरे बेच के दऽ देता। कि मांगो कि मांगो? कुछ देलको? कथी देलको? जे जुल्ले से कथी भागे देलको? दे मागे, चल निकल चल निकल घर से। ना, हम नहि जेबै, नहि जेबै, हम नहि जेबै यहाँ से। ना, नहि जेबै, छोड़ दिअ हमरा, कतऽ जेबै? नहीं निकले। ना, हम नहि जेबै। कतऽ जेबै हम? कतऽ रहबै माय? कतऽ जेबै हम? जब हमर बाप माँ हमर ई घर में बियाह कऽ देले हन तऽ हम कतऽ जाके रहबै? चल निकल। हमरा मार दिया, हमरा पीट दिया, हमर जान निकाल दिया, लेकिन हमरा कतऽ नहीं भगाओ। चल निकल। नहीं रहे नहीं। अहाँ तऽ कनि अपन भौजा के दुख समझियौ। कतऽ जेबै? हमरा माफ कऽ दिअ, हम आज के बाद कहियो नहीं अंडा खेबै। हमरा माफ कऽ दिअ, हमरा नहीं है तो चल निकल। नहीं खेबै आज के बाद कहियो अंडा। खसुआ कहीं के जब मचरुआ बाप छेलो टट्टीबा से तऽ कुछ देलकौ ना, आ हमरा घर में आबि के तू मलकान बनबे? हम कहियो नहीं आवे देबै। ओकरा तऽ हम जे ने से कऽ देबै, हमरा घर में घुरि के नहि आबऽ खाली। के बाप रे बाप, देख तऽ चुपे चापे ई अंडा आनि के बनबै छलै, देख तऽ। लाग में हम खा ले छी। तू खेबही? हां। तोरा खाय के जरूर नहि छौ, ई रहा कहियो नहि। क्या के तू खेता? देख के देखिएबै ना। रे दे, चल, हमरा पियास लागि गेल हँ, पानी लागल। बाप रे बाप, बुझियौ तऽ भरि गाँवके लेकिन रास्ता पेड़ा बनि जेतै, लेकिन हमरा गाँवके अखन तक नहि बनतै। आँय देख लियौ तऽ अखन तक आरी बारी माय चलै है लोग। आँय नहि जान साँप कीड़ा केकरा कखन काटि लेतै जंगल झाड़मे आइ चलते। एकरा आरके मुखिया सबके, वार्ड मेंबर सबके एको बार सोचबो विचारो नहि करै है कि रास्ता बना दिए। गाँव घरमे चले ओहिमे दिक्कत होइ है, बुझियौ तऽ चोरे चोरे आबे पड़े है। रास्ता पेड़ा बना देते रहा तऽ बढ़िआँ वाला बात रहते रहा ने, आ से नहि बना देलक। ई के महिला काने है? देखै छियै के है। अरे किया कानै छी? अरे वन झाड़ में बैठ के कानै से कोनो फायदा की बात? कोनो दिक्कत भऽ गेल? हमर तऽ किस्मत जड़ल छै। पुछियौ। हम नहा के चिन्है छियै, अहाँके पहचानै छियै। अरे हमरा तऽ इहो नहि मालूम यऽ अहाँके घर कतऽ भेलै। अरे हमरो हम घर इहे जाइ गाँव छी में भेल। तऽ रेलवे पटरीमे गला दऽ के काटि लेब, नहि तऽ कतौ जा जहर खा जा के मरि जा जायब। ई जीव हत्या किया अहाँ अपन करे जा रहल छी? अरे ई करना पाप छै, नहि जाउ। देखू हे, कोनो चीज भेल हन तऽ अथी करू। अहिरो तोरी के अहाँ ये बुझी जा। अरे एहन कोन बात भेलो जे अहाँ कोटे मरे ला जा रहल छली पटरी पे? हैं? अरे जहिया से अहाँ परदेश गेलियै कमाबे ले, तहिया से हमर जिंदगी नरको से बदतर बन गेल। जा जा, हमरा घर दुआर में एहन तऽ कोई है कन नहीं जे अहाँके कोई मारत पीटत। आँय? कोई नहीं है। अरे हमर माय है, एगो बहिन है, ओकरा से की होते जे अहाँके इतना दुख दुख तकलीफ भऽ गेल जे भागल? अरे ओहे दुनू तऽ हमर जान के दुश्मन बनल छै यौ। अहाँके बात हम समझ नहीं पेलियै, अहाँ की कहै ला चाहै छी? अहाँ जे गेलियै एतऽ से हमरा छोड़ के, अहाँके हम कतबो मना करलियै जे हमरा छोड़ के नहीं जाउ, लेकिन अहाँ हमर बात नहीं समझलियै। अहाँ हमरा छोड़ के चल गेलियै, तहिया से हमरा मारत पीटत पूरा देह हाथ बुझियौ तऽ सौंसे देह हाथ हमरा दाग आइ हम तऽ देलक यौ। बुझबो नहि करै छी कि हमर माय बहिन एहन है। अहाँके मालूम यऽ, एक हफ्ता से हमरा खाय ला नहीं देलकै यऽ। अरे तोरी के। और हमरा घर से मार के निकाल देलकै, पता किया? अरे तऽ अहाँ तऽ हमरा एको बार बतेती रहा फोन कऽ के, केहन तरह के बात, एहन तरह के हमर दिक्कत है। मोबाइल फोड़ देलकै अहाँके माय। अरे नहीं, मोबाइल फोड़ देलक, गांव घर में जेती रहा मोबाइल से फोन करवा के बात करती रहा। ओहे दुआरे हमरा घर से निकाल देलक। चलू तऽ जब एहन बात हम नहीं जेबै। अरे चलू ना, अरे हम आ गेली ना। अरे अहाँके मारत सब अहाँके बहिन, हम नहीं जेबै। अरे हम छी ना, देखै छी के मारे। अरे हमरा सिवाय अहाँके कोई छू देलक ना तऽ हाथ काटि देबै ओकर। चलू तऽ देखै छी के मारलक हन अहाँके। एना लोकके सतेतै? अरे चलू ना, कैला घबराइ छी? चल। बाप रे बाप, एहन अन्याय करतै हमरा साथे? ची गे गुड्डी, समदिन कोई नहीं है लागे यो समझ दाय। माय कतऽ गे। छी गे दाय? नहीं ना आइलो गए। बुचिया छियै? भाभी के बाबू। अइले तऽ हम कथी करियै? समदिन नमस्कार। इधर जाओ, हमरा लग कथी नमस्कार करे ला एलै हन? ओम्हरे रहू। एना किया बोलै छी समदिना? तऽ केना बोलू? बड़ा केना नहि बोलू तऽ? हाँ, एना की बात छै तऽ कथी ला की एलियै? भेल, की तकलीफ है हमरा से बोलू ना। कुछ एना नहि तकलीफ यऽ हमरा। हमरा कथी के आ मुँह तकलीफ ऐठे रहत? ठीक बात करै छी आइए समदिन। तऽ केना बात करू? प्यार से कि आरती उतारू? देखियौ देख, अहाँ के कहै छै आरती उतारे लिए? हाँ, कहलू हमर दाय कहाँ है, दाय कहाँ है हमर? कौन सा दाय? हमर बेटी। कतऽ छै दाय से हम की जाने गेलू? पता है समदिन, बड़ा केल के बड़ा दिन पर जाइ छै सनेश देल के समदिन, बुझलियै अहाँके? समधिन सनेश देलकै? हाँ, कल के जाओ एक बेर बेटी से मिल लिअ, कते दिन भए गेल याद गेलै। कनी बेटी कहाँ है, बोला दियौ ना। है जाउ ना, बेटी कहाँ गेल हम की जाने गेलू? एना किया बोलै छियै बड़ा ऐठ ऐठ के आइए समदिन? तऽ कथी कथी की बोलू? के तकलीफ है बोलू ना। बेटी ई के दुश्मनी किया एना करै छी? दुश्मनी हमरा नहीं है कुछो के। अहाँ के बेटी के एक हफ्ता भऽ गेल निकलना, कतऽ गेल? अहाँ के गाम नहीं गेल हँ से? एक हफ्ता? हाँ। आइ एक हफ्ता आइ कल तऽ हमरा फोनो केलिए करती। हम कथी के फोन करू? बेटी ओने जलमा के रखले छी, हमरा कपार में साट देलू हे रहे। एना नहि बोलियौ समधिन ना, बुझलियै? केना बोलू तऽ? 10 गो छौड़ा मनसा से साँझ भिनसर भरि दिन भरि रात बतियाइते रहै। ना, एना नहि बोलू समधिन ना, बुझलियै? हमर बेटी एहन गलत चीज नहि रहै। आँय, हमरा बेटी के लिए आदमी तऽ देखे लए तरस जाइए। हमरा एहन बेटी तऽ भरि गाँव में नहि रहे। हाँ, बुझलियै? ताहि दुआरे दी प्लेस नहि घुरै छलै हमरा वहाँ पर आयल हँ तऽ। ए एना गूगल एना बने। नहि ककरो पर पाप लिखाइयो, एना नहि करियो ककरो। अहूँ के बेटी है, बेटा है, एना तऽ नहि हमरो करियो। बेटी छै तऽ देखै तऽ छियै काम काज करै छै हमर बेटी, कतऽ जाइ छै, केकरा अंगना घरमे जाइ छै? अहाँ तऽ एक कुछ देलहुँ ना, आइ गरीब घरके गरीबे रहि गेली, बुझली ना? बेटी के तऽ देखियौ, एना नहि केओ गरीब। देखियौ, पे बियाह शादी में गरीब आ अमीर नहि देखल जाय है। देखियौ, भले अहाँके हम नगद कम देलू तऽ एना नहि कहियौ। हँ, जे चीजके कमी आयत हम देब, एना नहि बोलू, बुझलियै? आब कथी देब? हमर बेटा तऽ आशा लगे नहि रहा जब बाइक आब मिलत तब मिलत, लेकिन अभी तक ना। आइ लाचार रहियै तब ने, पैसा कमी रहे तब ने नहि देलू बाइक अहाँके बेटा के। हाँ हाँ, जाओ जाओ, आब तऽ मोटरसाइकिल लगबे न करत, बुझली ना? एना नहि बोलियौ समझिन। कथी बोले छियै ना? हाँ? जाओ जाओ, अपन बेटी के ढूंढू गन छौड़ा मनसा के संग। हम तऽ अपना बेटी के ढूंढबे करबै आइए। हाँ। हाँ, अहाँके केना माया दरस नहि भेला, ककरो बेटी के भगा देलियै? हाँ, अरे ओ हमर बेटी रहे तऽ अहूँके बेटी रहे। अहाँ देखलियै हम भगा देली से नहीं, ओना मानब तऽ लाठी से लठिया देब दुनू माय बेटी मिलके, ना तऽ चलि जाओ अहाँ चुपचाप। ठीक है, हम जाइ छी। जा। ई गलत बात भेल। कहै छै कि नहि बुझलियै? कीर्तन वाला पढ़। हम तऽ जेबे करब, हमर बेटी है, हम तऽ ढूंढबे करब बेटी के। अहाँके नीक नहि है ना अहाँ दोसर बेटीके सताबै छियै ओना तो अहाँके बेटीके सतायत कोइ। ठीक है, हम तऽ जेबे करब। हमर बेटी के तकलीफमे है, आँय? फोनो अहाँ नहि केलक, अहाँ चलि गेल कतहु हेतै की? केहन दिन जमाना खराब छै। हेलो। हेलो। जीजा, गोर लागै छियै। खुश रहू, खुश रहू। की हाल समाचार साली जी? ठीक छै, अपन सुनाब। हमरो ठीक है। कहू, केना केना फोन करी हन? केना केना फोन, केना केना कर छै? मोबाइल से फोन केलियै। बड़ा दिन पे केली हन, की बात कहू? कहलियै कि काम छलै हमरा, ताहि दुआरे फोन केलियै। हाँ हाँ हाँ, कहू। अहाँ जे कहबै हम नहि सुनबै, एहन हो सकै है? हाँ, तऽ सएह ताहि दुआरे तऽ फोन केलियै। कहलियै कि जे एगो लड़की है तऽ देखा ना। अरे, केकरा ला लड़की देखबै? बौआ नहि छै मंगरवा, तेकरा बियाह करबै। अरे तो के फेर तो ओकरा बियाह करबै आ पहिलुको वाली कनिया के की करबै अहाँ? दूर जा, की कहै छ पहिलुकी वाली कनिया? माथा के दर्द छलै, बुझला? हाँ, हाँ। रात दिन फोन से बतियात रहै छलै। ओ ठीक है, ठीक है, हम आबै, अहाँके हम बता देब, एहन तरह के बात छै तऽ। आ, ठीक है, बता दिया, लेकिन कनिया भागि गेलै, बुझला? हँ, ताहि दुआरे कहले की जे बढ़िया लड़की खोज के बियाह शादी करबै। हाँ। हाँ, तब ठीक है, तऽ रखै छियै की? केकरा से माय बतियाइ छै तू? ठीक है, ठीक है, बौआ आबि गेलै, रखै छियै। जा, गोर लगै छियौ माय। हाँ, नीके रहू, नीके। केकरा से बतियाइ छै? कोइ नहि घर दुआर में। दाइ आर कहाँ गेलो हमर कनिया सब? मौसा से बतिया छलियै। ओ मौसा जी, ठीक है ना? हाँ, ठीक है। कहलियै हमर कनिया कहाँ है? कहीं ना एक लोटा पानी तानी लाबे ला, बड़ प्यास लग गेलो माय के। बाप रे बाप। दाइ गे, कहाँ गेलो बेटी? कहीं ना लाबे ला पानी तानी, प्यास लग गेलै। कहाँ गेली बुच्ची गै? एक लोटा पानि दे ना भैया के। हमर कनिया कहाँ है गे? कनिया? हाँ। गेदा गेदा, अब हम कथी कहबै? हम अपना बेटा के कोन जवाब देबै? तन अब कोनो बहाना तऽ करही पड़तै। की भेलो माय? कहलियै कि गोर लगै छै भैया। आ, खुशी रह, खुशी रह। ला एक लोटा पानी ला, प्यासल छी हम कन। आ तऽ बैठ ना बौआ। की भेलो माय? कहलियै कि हाँ। जे कनिया भागि गेलै कन। कनिया भागि गेलै? हाँ। अरे, केहन तू बात कर छै? कनिया हमर भागि गेलै? हाँ। अरे, कते चिकन चाकन तऽ रहै छलै घर दुआर में, हमर कनिया भागि गेलै? काम धंधा साफे न करै छलो, घर में हाथ सुतल रहै छलो, बुझलही? हाँ। पलंग पर रहै छलो सुतल, तऽ बाप कुछो देलकै नहि, आ उ हमे पड़ल रहै छलो, हमेशा 24 घंटा बतियात रहै छलो। ले भाजी, पानि ला। आइ गे, हमर कन भागि गेलै? हाँ। गे, केना भागि गेलै? आखिर की बात छलै जे भागि गेलै? रे बौआ, की कहियो, 10 छौड़ा मनसा 10 गो छलै ने, बुझलै? ओकरे संगे भाई फोन पर बतियात रहै छलै, हटू शिवा, आ बतियात रहै छलै। हमे जे कुछ कहै छलै तऽ हमरे मारै ला उठै छलै। आ ओहे ने कहलियै जे के छै कनि, एखन हमरा बातचीत करा दिअ। हमरा कहलकै हम बात करा दै छी, रुकू ना, रुकू ना। आ जाबे तक हम गेलियै दूरा पर, तब ओ भागि गेलै, कतऽ ने कतऽ। अरे तोरी के, हमर कनिया लापता भऽ गेलै? हाँ। वाह वाह, बहुत खुश है। लेकिन एगो बात माय, जब हमर कनिया भागि गेलै तऽ फेर उ कोन कनिया है गे जे हमरा रास्ता में मिलल छलै? कहाँ गेली ये? इधर आओ बाबूजी, लऽ के आथिन। चल। लऽ के आथिन। चल। ई फेर कोन कनिया है बड़ जे बढ़िया रास्ता पे के लिए भीख समझी। मांगे छलै आ कानै छलै कान आँय? बड़ा बढ़िया के लिए अहाँ समझी, पता है? बड़ा बड़ लेकिन बढ़िया। एक नंबर के नटिन तू निकल गे, हरजाई निकल। तोरा हम नहि समझने छलियो, बुझने छलियो कि तू एहन छै आँय, आ से तू एहन निकलि गेला आँय, एहन नटिन हरजाई भऽ गेला आँय। ओ अपन घर परिवार छोड़ि के एहि घर में रहै ला एलै, बसै ला एलै, आ से तू ओकरा उजाड़ि के भगाबै ला चाहै छी। ज्ञान के बेटी है, ओहिसे के मतलब अपन समझती रहा तऽ तोरो अपन मानतो रहा, आ से तू ओकरा घर से भगा देली। कोन एहन दिक्कत छलो तोरा हमरा बहू से आँय? कोन दिक्कत छलो? तू हमरा खुलि के बता। रहलै पैसा कौड़ी के तऽ पैसा कौड़ी कते कमाबै छियै, खटाबै छियै, उड़बै छियै। कोन दिक्कत भेलो? तू हमरा खुलि के बता तू आइ। बौआ, आँय? कुछो के दिक्कत तऽ नहि कुछो भेलै, वएह कुछो नहि देलको तोरा ससुराल, तोर गाड़ी जे घेरने छौ ताहि दुआरे ओना। आइए तऽ ओ। गाड़ी घेरने है तऽ कहती हमरा। अरे, आज तरीका हम अपना बेटी के देह पर आँच नहि कतौ गिरे देलियै, एक रत्ती ने हैं, कतौ कुकर्म नहि हमर बेटी केलकै, से अहाँ झूठो के हैं। ससुराल में नैहरा में कुछ करबे नहि केलकै, ससुराल में आबि के केलकै। केहन बड़का कलंक अहाँ एकरा पर लगेलियै, हमरा बेटी पर, आँय? अहाँके नीक कहत भगवान? अरे आँय? बाबूजी, चुपथिन हम सब एगो गाड़ी के बात रहले, गाड़ी आइ ने के जमीन बेच के, घरारी बेच के अहाँके दे देतू। अरे, एहि हाँ? चीज के कोनो दिक्कत नहीं आब रहले हमरा गाड़ी घोड़ा के, तऽ हम कीन लेबै बाबूजी। लेकिन हमर माय, अरे माय नहि, ई तऽ हेवान छै, शैतान छै आँय, जे एगो एगो पुतहु के बेटी एना रहै सतेतै। अरे, बेटी रहे बा। अरे, हमर बेटी तऽ अहूँके बेटी है। बात सुनू ना। हमरा देख से माय, गलती भऽ गेल बौआ। आइ तू आन के बेटी के सतेबी ना तऽ तोरो बेटी हो कन, तोरो लोग सतेतो तोर बेटी के, तोरो एनाहिते कल्पेतो तऽ तोरा नीक लगतो? आइ तू हमरा खुल के बता, आइ तू एकरा रास्ता पेरा भगा दिले, तोहर बेटी के जेना कह देतो तऽ का की अथी कर? के दिन जमाना खराब छै आइ। देख माय, पैसा कौड़ी तऽ लोग एनाहिते कमाए घटा है। आइ की तू झूठे मूछे के दहेज के पीछे पड़ल रहे छै? अरे जे गेलै से गेलै, जे बीत गेलै से बीत गेलै, ओकरा छोड़ि दही। आब कोनो जरूरत नहि है कोन गाड़ी घोड़ा के हमरा। अरे काम काज करबै हम नहि, लऽ लेबै। गाड़ी तऽ हम देबै, अब गाड़ी गलती भऽ देबै गेलै। हम। ई बात सही कहली जे जेहन अपन बेटी छै तेना ओहो बेटी छै। आब लोग के कनि- लालच में तू आके तू हमरा अथी कर आब देला गलती भऽ बेइज्जती। गेल, हमरा से गलती हो गेल कने की। चुप, नहि कानू, चुप। चुप दा ऐसे चुप। हम अहाँके बेटी चुप। बुझी। एने ते दुलार प्यार करती थी, एना करते हैं, कितने बढ़िया सुख सुख रहते रहे हैं? आँख के पट्टी खुलि गेलै। हमरा कुछ नहीं चाही ना, हमरा मीट चाही ना मछली चाही, खाली हमरा माय जकर प्यार चाही। नहि कानू, ठीक। ठीक छै बाबूजी, रहथिन जब चल। एलखिन हन तऽ नहि। देख माय, आइ दिन के बाद एहन गलती नहि सब करब। छानि के देब, चल। जा। जाइ छी समझी जा। तऽ घरे बुझलियै, हम जाइ छी। नहि समझ रहू ना आइ भरि। ना, बहुते खेत खात गाय बनते। हाँ। हाँ, नहीं ना जाओ। नहि बुची, जाइ छी, जाइ छी। जाओ। की ठीक छै समझी, सरिया के चलि जा। ठीक है। पकड़ ले, ठीक छै, जाउ। ठीक है। कुछ तकलीफ नहीं करे हमारा बेटी के, बुझलियै? ठीक। गोर लगै छी। ठीक है। आरामे से बढ़िया। जायब। बढ़िया। एगे बुच्ची, हेले तोर माय बड़ा अथी छै, कहै हमर बेटी खायत। कते दिन भए गेलै तब ने माय हाथ से खेलक। इएह संदेश भेजलक कि हमर बेटी बढ़िया से खायत रहत। ठीक छै बाबूजी, जे भी छी खिया देबै हिनका, जाउ। ठीक, ठीक। ओरिया के चलब। हाँ, ठीक है। ठीक छै ना?